नूतन कर्म सम्पूर्ण मिथिलावासीके गोर लागै छी। मधुश्रावणीके कथा लऽ कऽ उपस्थित भेल छी। दोसर दिनके कथा अछि सतीके कथा आओर समुद्र मंथनके कथा। तऽ अहाँ सब गोटासँ आग्रह, अहाँ सब कथा सुनै छी तऽ पूरा सुनब, आधा कथा नहि सुनबाक चाही। आओर जँ यूट्यूब देख रहल छी तऽ सब्सक्राइब नहि केने हैब तऽ जरूर कऽ लेब, आओर जँ फेसबुक पेज देखै छी तऽ ओकरा फॉलो कऽ लेब। कऽ चुकल छी तऽ दुनूमे धन्यवाद करै छी। तऽ चलू कथा सुनबै छी समुद्र मंथनके आओर सतीके कथा। तऽ सबसँ पहिले सतीके कथा कहै छी। दक्ष प्रजापतिके विवाह भेल छनि तऽ हुनका बेटी जन्म लेलखिन। हुनका एकटा बेटीके नाम सती रहनि, आओर जतेक बेटी रहथिन तऽ हुनका सतीके भोलेनाथसँ विवाह भेल छनि, आर सब बेटीके विवाह ओ चन्द्रमासँ कऽ देलखिन। चन्द्रमाके कऽ देलखिन तऽ चन्द्रमासँ जे केलखिन ओहि बेटीमे एकटा बेटीके नाम रोहिणी रहनि। तऽ चन्द्रमा सिर्फ रोहिणीसँ प्रेम करैत रहथिन, रोहिणीके प्यार दुलार माया जतेक होइ छै सब चीज केलखिन, लेकिन आर सब घरवालीके किनको पर कोनो मोह माया नहि, किनको हुनका संग नहि बैसथिन, नहि उठथिन, नहि कोनो गप सप करथिन। तऽ सब बहिनके बहुत खराब लागै, कहथिन कि पिताश्री अगर जखन बियाह केने छै तऽ हमरा आ हम हिनकर पत्नी छियनि चन्द्रमाके, तऽ ई सिर्फ रोहिणीसँ किया प्रेम करै छथिन, हमरा सबके किया मतलब नहि कऽ रहल छथिन, ई तऽ हमरा सबके बहुत दुःखक बात अछि। तऽ एक दिन देखैत देखैत नहि बर्दाश्त भेलै, सब बेटी बाप लग पहुँचलखिन आ जाकऽ दक्षके कहै छथिन कि हे पिताश्री, हमर सबके तऽ बियाह कऽ देलहुँ, लेकिन हमर जे पति छथि से सिर्फ रोहिणीके चाहै छथिन, रोहिणीएके साथ उठै बैसै छथि, जाइ छथि कतहु, खाइ पियै छथि, गप सप करै छथि, लेकिन हमरा सबके दिस तकबो नहि करै छथि, तऽ हमर सबके तऽ जीवन व्यर्थ अछि। चन्द्रमाके बजेलखिन दक्ष आ समझेलखिन जे अहाँ जब प्रेम करै छी, सबसँ विवाह केने छी, सबके सम्मान प्रेम दियौ कहि कऽ बहुत तरहसँ समझेलखिन। चन्द्रमा तखन नहि किछु बजलखिन, चलि गेलखिन, लेकिन चन्द्रमाके तऽ सिर्फ रोहिणीए नीक लागनि, कतबो चाहथिन तऽ रोहिणीके बाहिक हुनका दोसर तरफ नजरे नहि जाय। फेर एक दिन गेलखिन बेटी सब कहऽ लेल कि एना एना कहलखिन, तखन दक्ष प्रजापति खिसिया कऽ की केलखिन तऽ चन्द्रमाके श्राप दऽ देलखिन। श्राप देलखिन जे तोरा यक्ष योग भऽ जेतौ, तू गलि जेबे। आब चन्द्रमाके श्राप देलखिन, चन्द्रमा गलऽ लगलखिन, गलैत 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 मने कनिक पर एलखिन, सब देवता लग जाकऽ कनिहोरा केलखिन जे हमरा एहि श्रापसँ मुक्ति दिया दिअ, हम केना मुक्ति पायब, हमर शरीर गलल जाइए। कोनो देवता नहि स्वीकार केलखिन, मने नहि कोनो उपाय सुझलनि हुनका सबके जे हमसब की कहू अहाँके। तखन एक दिन कहलखिन जे सबगोटा जे अहाँ विष्णु भगवान लग जाउ, उहे अहाँके कोनो निवारण बतेता। विष्णु भगवान कहलखिन जे अहाँ भोलेनाथ लग जाउ, भोलेनाथके शरणमे जाउ, अहाँके जरूर दुःखक अन्त हैत। भोला बाबाके चरणमे जाकऽ खसि गेलखिन आ कहलखिन हे भोलेनाथ, हमरा ई जे श्राप मिलल एहिसँ हमरा अहाँ बचा लिअ, अपना शरणमे हमरा लऽ लिअ, किएक तऽ अगर हम साफ हमर अस्तित्व खतम भऽ जायत तऽ सृष्टिके लेल तऽ नीक नहि हैत। भोलेनाथ हुनका उठा कऽ की केलखिन, अपना मस्तक पर धऽ लेलखिन। देखैत हेबनि भोला बाबाके जखन सब श्रृंगार होइ छै ताहिमे खूब कट्टल सनके, पूरा नहि एतेक कट्टल सनके चन्द्रमा रहै छै, हुनका लऽ लेलखिन अपना माथ पर आ माथ पर लऽ कऽ चलि एलखिन। चलि जब एलखिन अथी चलि राखि लेलखिन। दक्षके पता लगलनि जे चन्द्रमाके शरणमे देलखिन भोलेनाथ। दक्ष दौड़ल एलखिन, जमाए रहथिन भोलेनाथ, कहलखिन अहाँ एतेक बड़का अपराध केलहुँ हँ, हम जिनका श्राप देलियै तकरा हम मस्तक पर विराजमान कऽ लेलहुँ हँ। भोलेनाथ कहलखिन हमरा शरणमे तऽ कोइ एथिन, हुनका शरण हम देबे करबनि, एहिके लऽ कऽ हमर मतलब हमर अस्तित्व इएह अछि जे हम सबके शरणमे दी, एहिके लऽ कऽ अगर हमर अपन अस्तित्वो खतम करऽ पड़त तऽ हमरा ओहि लेल नहि कोनो चिन्ता अछि, लेकिन हिनका हम शरणमे आयल छथिन तऽ हिनका शरण देबे करबै। दक्ष बहुत खिसिया गेलखिन आ ओतऽसँ चलि गेलखिन। तकरा बादमे जाकऽ से दक्ष एक दिन सभा बैसल, सभामे स्वर्गमे देव ऋषि अपन सभा बैसेलथि, देव सभा, ओहिमे सबके आमंत्रित केलखिन, ओहिमे दक्षो एलथि। ओहिसँ पहिलहे भोलेनाथ ओतऽ उपस्थिति रहथिन, भोलेनाथ उपस्थित रहथिन, ओहिमे ओ की केने रहथिन अपन ध्यानमे बैसल रहथिन। जखन दक्ष गेलखिन सब देवता सब उठि कऽ ठाढ़ भेलनि, आउ दक्ष बैसू। भोलेनाथ बैसले रहि गेलखिन। कहलखिन ई अघोरी पापी हमरा देख कऽ नहि उठल, नहि हमरा मतलब स्वागत केलक, नहि हमरा दिस ताकलक, ई बहुत घमण्ड छै कि अघोरीके तऽ कोनो पूजा पाठमे शामिल नहि करबाक चाही, कोनो अथीमे नहि हिनका रखबाक चाही। सब देवता कहलखिन जे क्रोध शान्त करू, भोलेनाथ अपन ध्यानमे छथिन तैँ अहाँके दिस नहि तकलथि हँ। ओतऽसँ चलि एलखिन। हुनका तऽ बेचैनी रहनि जे हमरा जे अपमान केलथि केना कऽ बदला ली। बस ओ की केलखिन अपन जाकऽ बहुत बड़का एकटा यज्ञके आयोजन केलखिन, जाहि यज्ञके मे अपन देवता अथी सबके पठा कऽ सबके न्योता पठेलखिन, सिर्फ भोला बाबाके छोड़ि देलखिन, जबकि बेटी जमाए रहनि। जाहि दिन यज्ञ रहै तऽ आकाश मार्गसँ सभ जाइ देखऽके लेल जे आइ यज्ञमे जाइ छी। सती रहथिन कैलाश पर्वतपर, हुनकर नजर पड़लनि, ओ देखलखिन तऽ कहलखिन जे कतऽ सभ जा रहल छै। तखने नारद ऋषि ओतऽ प्रकट होइ छथिन आ नारद ऋषि पूछै छै, कहै छथिन कि जे कतऽ जा रहल छै देव ऋषि सभगोटा। तऽ कहै छथिन कि जा, अहाँके नहि बुझल अछि, अहीँके तऽ नैहरा जाइ छथिन, अहीँके पिताश्री यज्ञ कऽ रहल छथि, ओहीमे जा रहल छथिन। हमर पिताश्री यज्ञ करै छथिन, हमरा तऽ नहि बुझल अइ, एह खबर नहि आयल अहाँके। नारद ऋषि कनि झगड़ा लगेलखिन, कहलखिन नहि हमरा तऽ नहि खबर अछि। तकरा बाद आब की करौथ, तब फेर जाकऽ से भोलेनाथ लग गेलखिन। कहलखिन भोलेनाथ हम तऽ जाइ छी अपन नैहर, हमरा नैहरमे बड़ यज्ञ कऽ रहल छथिन पिताश्री। भोला बाबा कहलखिन जे अहाँके पिताश्री बजेलथि हँ? तऽ कहलखिन नहि हमरा तऽ नहि बजेलथि। अहाँके कहने हेता? कहलखिन नहि हमरो नहि कहने छै। तऽ की भऽ गेलै, हमर पिताश्री यज्ञ केलखिन, हमरा नहि बजेथिन तखने हम जेबै, हम नहियो जेबै, नहियो बजेथिन तैयो जा सकै छी, हमर घर अछि कहिकऽ। कहलखिन जयबाक तऽ नहि चाही, नैहरामे अनदिना कहियो चलि जाइ, लेकिन अगर कोनो पूजा पाठ होम जाप हुए तऽ जब तक नहि निमन्त्रण भेटै तब तक नहि जायके चाही, से कहलखिन। ओकरा बादमे जाकऽ से ओ अपन सती नहि मानलखिन, नन्दीके बजेलखिन, बसापर चढ़िकऽ तऽ चारिटा गण सबके साथ लगा देलखिन। भोलेनाथ गेलथि सती नैहरमे जाइ छथि। सती जतेक बहिन आयल रहै छथिन सब बहिनके देख कऽ हुनका दिस मुँह चमकाबै छथिन, देखी पिताश्री बजेबो नहि केलकै तैयो चलि अयलै, अहाँके खबर केनहो नहि छलै, केना चलि अयलै अपने मने। सतीके बड्ड अपमानित भेलै, हमरे बहिन हमरे एहन बात कहैए। कोनटा धऽ कऽ ठाढ़ भऽ गेलखिन। माय हुनका देखलखिन, जाकऽ हुनकर पएर धो देलखिन, पएर पीढ़ी देलखिन, बैसऽ लए पानि देलखिन पियै लए। कहलखिन चलू यज्ञशाला दिस। जखन यज्ञशाला दिस जाइ छथि देखै छथि सब देवताके भाग लागल छै, सब देवता ओतऽ उपस्थित छथिन, सिर्फ एकटा भोले बाबा नहि छथिन, नहि हुनकर भाग छै, नहि हुनका बजायल गेल छै। सतीके बहुत क्रोध होइ छै। सती कहै छथिन जे ई एतेक बड़का अपमान हमर पतिके, अहाँ सब कोनो पूजाके लायक नहि छै, अहाँके कोनो पूजा सफल नहि हैत जब तक हमर पति नहि एता। हमर भोलेनाथके अहाँ छोड़ि देलहुँ, अहाँके यज्ञ कहाँसँ सम्पन्न होबऽ देब हम। क्रोधमे आबि कऽ गोर लागै छथिन कि कहे भोलेनाथ अहाँ हमरा कहलहुँ नहि जायके लेल, लेकिन हम अहाँके बात काटि कऽ हम अपन नैहर चलि अयलहुँ। एतऽ अयलहुँ तऽ देखै छी सब देवतागण बैसल छथि, अहाँके उपस्थिति नहि छै। दू दू टा अपमान हम नहि बर्दाश्त कऽ सकै, ई शरीर हम अपन मुँह नहि देखा सकै छी, तैँ हम अपन ई शरीरके यज्ञमे हम विध्वंस करै छी, यज्ञके विध्वंस करब शरीरके साथ। लेकिन एतबे प्रार्थना अछि अहाँसँ हे भोलेनाथ जे हमर जँ अगिलो जन्म हुए पतिके रूपमे हम अहीँके पाबी। कहि कऽ जे सती यज्ञमे गिर जाइ छथिन। आब तऽ हाहाकार मचि जाइ छै, सब त्राहि त्राहि करऽ लगै छै। हुनकर जे गण सब रहै छै छटपटा कऽ जतेक पूजा पाठके सामान तोड़ फोड़ करऽ लगै छै। यज्ञमे कुदिते सतीके अपन भङ्ग खुलै छै, अथी भोलेनाथके ध्यान खुलै छै। सती जथी भेलखिन तत्काल ओतऽ उपस्थित भए जाइ छथिन। देखै छथिन क्रोधमे आबि कऽ दक्षके गर्दन काटि दै छथिन, धड़ अलग गर्दन अलग भए जाइ छै। खूब क्रोधित रहै छथिन। तब सब भोला बाबाके गोहराबै छथिन कि हे भोलेनाथ गलत तऽ दक्ष सहीमे बहुत केलक, लेकिन कहल जाइ छै कोनो पूजा पाठ यज्ञ जाप हुए तऽ ओकरा सफल करी, तऽ एकरा सफल कऽ दियौ अहाँ, नहि तऽ पृथ्वीमे बहुत बड़का अनर्थ भऽ जायत। एते बड़का यज्ञ जे असफल रहत तऽ एकरा सफल कऽ दियौ। बहुत गोहराबै छै। तखन फेर भोला बाबा शान्त होइ छथिन आ मूड़ी चारू कात डोलबै छथिन तऽ एकटा बकराके देखै छथिन, बकराके गर्दन काटि कऽ आनि कऽ आ दक्षके गर्दनमे जोड़ि दै छथिन। तब यज्ञ होबऽ लागैए, यज्ञ सम्पन्न होइए। यज्ञ सम्पन्न भेलाके बाद आब बकरी जे छथिन तऽ बकरी तऽ मुँहसँ बोकिएबे करतै बोकरा, तऽ मुँहसँ खूब बोकियाथिन, आवाज तऽ निकलनि बकरिएवला बोकेवला। तऽ भोला बाबा बहुत खुश होते देखलखिन जे तऽ खूब जोरसँ खूब जे बो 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 करऽ लगथिन। भोला बाबा खूब जोरसँ खिलखिला कऽ हँसै। तैँ कहै छै भोला बाबा कतबो खुशी आ दुखी रहथिन, मने खिसियाल रहथिन, लेकिन अगर हुनका सामनेमे जे ओम भ्रूम भ्रूम जे गाल बजा कऽ पूजामे होइ छै, भोला बाबा बहुत खुश होइ छथिन। तब खुश भऽ गेलखिन। एहि तरहे दक्षके यज्ञ सम्पन्न करा कऽ सतीके लऽ कऽ ओतऽसँ रमता जोगी बहता पानी जकाँ अपन चलि जाइ छथिन। हुनका नहि सुधि छनि नहि बुद्धि छनि, किछो नहि छनि। जाइत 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 बहुत दिने अपन ओ कहाँ कहाँ जाइ छथिन, तकर मतलब शरीरके छोड़ैत जाइ छथिन। ओकर बाद एम्हर तारकासुर जे रहै छै से तारकासुर अहाँके से बहुत आतङ्क फैलबै छै। तारकासुर नामक राक्षस जे रहै छै ओकरा वरदान की भेटल रहै छै, ओ की मङ्गने रहै छै जे हमरा देव मानत नहि दानव मानत नहि मनुष्य मानत नहि अस्त्र मारत नहि शस्त्र मानत, हमरा जँ मारत तऽ हमरा महादेवके जे पुत्र हेतै ओकरे हाथे हमर मृत्यु हैत। तारकासुर सोचलकै तऽ जोगी छै, ई जोगी सबके बियाह करतै, नहि एकर बियाह हेतै नहि एकरा बच्चा हेतै, नहि हमरा मरम तऽ जर अमर भऽ जायब। आब तारकासुरके आतङ्क देख कऽ इन्द्र सब सब देवता सब गेलखिन विष्णु भगवान लग जे हे विष्णु भगवान, एकर कोनो निवारण करू, भोलेनाथ तऽ अपना सुधिमे नहि छथि। तब फेर चक्र विष्णु भगवान जाकऽ चक्र सुदर्शन चक्रसँ सतीके 51 जगहपर शक्तिपीठ छै, 51 टा हुनकर खण्ड केलखिन। खण्ड कऽ कऽ कतहु आँखि, कतहु नाक, कतहु जीभ, कतहु धड़, कतहु मूड़ी, कतहु शरीर हुनकर, कतहु ढोरी, 51 जगह गिरल छै। 51 टा शक्तिपीठके अहाँ सब जनैत हेबै से भेलै। तब फेर भोला बाबाके जब पूरा शरीर हाथ खाली भए जाइ छै, तब भक खुलै छै, तब देखै छथिन तऽ कहै छै ई की भेल, जे ई की भेल। तखन जाकऽ आब की करता भोलेनाथ। भोलेनाथ आ फेर कैलाश पर्वत अबै छथिन आ फेर ध्यानमे चलि जाइ छथिन, जे फेर ध्यानमे चलि जाइ छथिन। तऽ एहि तरहे दक्षके खतम भए जाइ छै। तखन दक्षके जे दोसर अथी जन्म होइ छनि तऽ अहाँके हिमांचल ऋषि नामके नाम पड़ै छनि दोसरमे। तऽ हिमांचल ऋषिके सन्तान नहि रहै छनि, हिमांचल ऋषिके सन्तान नहि रहै छनि। तऽ ओ की करै छथिन, तऽ ओहिना रहै छथिन राजपाट सबटा टाइम। हुनकर घरवालीके नाम मनाइन रहै छनि। एक दिन देवसभामे सभा लगै छै तऽ ओतऽ जाइ छथिन हिमांचल ऋषि, सब कोइ बैसै छथिन सभामे, गप सप वार्तालाप सब चीज खतम भए जाइ छै। तखन जाकऽ ओ की करै छथिन, आबऽ जे लगै छथिन तऽ ओ की देख लै छथिन जे जाहि जगहपर हिमांचल ऋषि बैसल छथिन ओतऽसँ 2.5 कोदारि माटि फेक दै छथिन। ओ कहै छै, देख लै छथिन, कहै छथिन एते बड़का अपमान हमर किया, हम जे तबै से तऽ माटि कोड़ि कऽ फेक देलहुँ। कहलखिन अहाँ दुःख नहि मानू, लेकिन अहाँ निसन्तान छी, अहाँके सन्तान नहि अछि। तऽ जकरा सन्तान नहि रहै छै ओ कोनो चीजमे बैसै छै तऽ ओ जगह अशुद्ध भऽ जाइ छै। सुनि कऽ हिमांचल ऋषिके बहुत दुःख होइ छनि। कहलथि आब तऽ हमरा सन्तान चाही, हमरा केना हैत सन्तान कहू। ब्रह्माजीके कहलखिन, ब्रह्माजी कहलखिन हैत सन्तान, अहाँ कहू पुत्र लेब कि पुत्री लेब। कहलखिन हम पुत्र नहि लेब, पुत्र अगर नीक हुए तऽ कुलके तारि दैए, कुपुत्र अगर कपूत हुए तऽ कुलके सर्वनाश कऽ दैए, हमरा पुत्री चाही। तऽ ओ अबै छथिन तऽ हुनका गर्भमे मनाइनके गर्भमे सन्तान रहै छै। तब आब एम्हर हुनका गर्भमे सन्तान रहै छनि, एम्हर तारकासुर अपन आतङ्क फैलेनहे रहै छै। तब जाकऽ फेर आ एम्हर भोला बाबा अपने ध्यानमे छथिन, ध्यानसँ हटथिन तखन ने फेर बियाहो दान लए सोचथिन। तब आ फेर भगवान सब जाइ छथिन विष्णु भगवान लग कहऽ लेल। विष्णु भगवान कामदेवके बजबै छथिन, कहै छथिन जे अहाँ हुनका पर बाण चलबियौ, भोला बाबाके भङ्ग करियौ। कहै छथिन हम तऽ नहि करब, हम करब तऽ हमहीँ मरि जायब। कहलखिन जे सृष्टिके हितके लेल तऽ करहे पड़त। सब समझेलखिन। कामदेव बाण चलबै छथिन, भोलेनाथके त्रिनेत्र खुलि जाइ छनि। त्रिनेत्र खुलिते मातर ओहिठने भस्म भए जाइ छै, जरि कऽ भस्म भए जाइ छथिन कामदेव। रति ओतऽ कानऽ लगै छथिन, कहै छथिन सब देवता मिल कऽ तऽ सब नीके छी, हमरे हम किया, हमर पतिके किया छीन लेलहुँ। तब भोलेनाथके भङ्ग खुलै छै। भोलेनाथ कहै छथिन कि हे रति अहाँ शान्त रहू, द्वापर युगमे जे विष्णु भगवान कृष्णके रूपमे जे अवतार लेथिन तऽ हुनकर जे पुत्र हेतनि वएह अहाँके पति रहता। तऽ अहाँके एकर छाया कामदेवके एकटा छाया रहै छनि जे रतिके साथ सबखन रहै छनि। आर एहि तरहे काम दहन भऽ जाइ छै। आओर एम्हर उमा हुनका गर्भमे रहि जाइ छै, पार्वती हिनका गर्भमे रहि जाइ छै। तऽ आब एकर कथा अगला दोसर भागमे कहब। आ सतीके कथा एतै छलए सतीके। एहिके बाद आब हम फेरसँ दोसर कथा कहै छी, से सुनू। दोसर कथा समुद्र मन्थनके। दोसर कथा यऽ समुद्र मन्थनके। समुद्र मन्थनमे समुद्र एक दिन सब देवता सबके बजबै छथिन आ कहै छथिन कि हे देवगण सब, हमरा ने से अहाँ सबसँ एकटा बात करऽके अछि। बजेलखिन, कहलखिन कहू समुद्र देवता की बात अछि। कहलखिन कि जे एहि समुद्रके भीतर एते ने हीरा जवाहरात मतलब बहुत नाना प्रकारके चीज सब छै जे एकर अथी ताप हमरा बर्दाश्त नहि होइए। अहाँ सब समुद्र मन्थन करू आ एकरा की करू तऽ अहाँ सब सब कोइ मिलकऽ बाँटि लिअ। कहलखिन समुद्र एतेक टाके समुद्र केना मन्थन हेतै। कहलखिन हँ ई बात तऽ सही छै। तब कहलखिन ओ जे मध्याचल पर्वतके आनू आओर बासुकीनाथके रस्सी बनाउ आओर देवता दानव दुनू मिलकऽ मथनी करू आ दुनू आधा आधा बाँटि लेब। फेर समुद्र कहलखिन जे जब देवता सबसँ अहाँ बात करब दानव सबसँ तऽ हुनका सबके कहबनि सब बात जे एना एना छै, सब चीज आधा आधा बँटेतै। आ जखन जे मथनी शुरू करब, मथनी शुरू करऽसँ पहिले कहबै जे हम मूड़ी दिस पकड़ब, अहाँ सब पुच्छी पकड़ब। दानव सबके बुझेतै किछु नहि चाल अछि, ओ कहतै नहि हमही मूड़ी पकड़ब, तऽ अहाँ सब हँ कहि देबै। किएक मूड़ी पकड़लासँ की हेतै जे हुनकर जे रगड़ा पड़तै बासुकीनाथके, फुहकार छूटतै, तऽ ओ अहाँ सबके लेल हित नहि हैत। अहिना केलथि, सब दानव सबके बजेलथि। भगवान सब कहलखिन जे समुद्र मंथन हमसब करब, अहाँ सब साथ दिअ। कहलखिन जे ठीक छै, आधा आधा बाँटऽके बात भेलै। तऽ आब भेलै जे मंदराचल पर्वत केना आयत। तऽ विष्णु भगवान गेलखिन गरुड़ पर, आर गरुड़ पर चढ़ि कऽ एलखिन, मंदराचल पर्वतके लऽ कऽ एलखिन, बासुकीनाथके रस्सी धरि। आब भेलै जे एतेक टाके समुद्रमे ई मंदराचल पर्वत राखब तऽ अन्दर केना की देल जेतै। तब विष्णु भगवान कच्छप रूप धारण केलखिन आ ओहि पीठ पर मंदराचल पर्वतके धऽ कऽ आ ओकरा बादमे जाकऽ बासुकीनाथके रस्सी बना कऽ कहलखिन देवता सबके जे देव राक्षस सबके जे हमहूँ पकड़ै छी, अहाँ पुच्छी पकड़ू। राक्षस सब सोचऽ लगलै नहि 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 कोनो एहन बात हेतै, हमही सब पुच्छी पकड़ब, अहाँ अहाँ अथी हमही मूड़ी पकड़ब, अहाँ पुच्छी पकड़ू। देवता सब कहलखिन ठीक छै, अहीँके इच्छा। इच्छो तऽ सेहे रहै छनि भगवान सबके। एहि तरहे मथनी शुरू भए जाइ छै। बहुत तरहके हीरा मोती जवाहरात कलश हाथी घोड़ा बहुत चीज सब निकलै छै। ऐरावत हाथी निकलै छै, इन्द्र भगवान लै छथिन, हरेक तरहक चीज सब लै छथिन। सब अपन अपन ओहिमे सँ निकलि जाइ छै आ सब लेले चलि जाइ छथिन। एहि बीचमे कलशमे एकटा विषके कलश निकलै छै खूब। आ विषके कलश के लेत? सब भागम भाग करै छै, हम नहि लेब तऽ हम नहि लेब, मरि जायब। तब फेर भोलेनाथके बजायल जाइ छनि। भोलेनाथ की करै छथिन, सारा विष पान कऽ लै छथिन। आब सोचै छथिन जे शरीर तऽ आधा सतीके अछि, हम तऽ अर्धांगिनी छी, हुनका हमर एहि शरीरके भीतर जे जेतै तऽ हुनका हानि पहुँचेतै। सारा कंठ लग राखि लै छथिन, कंठ लग राखै छथिन। तही दिनसँ अहाँके हुनका नीलकंठ महादेवसँ सेहो जानै छी। ओकरा बादमे जाकऽ लक्ष्मी निकलै छथिन, अलक्ष्मी निकलै छथिन, बहुत तरहक चीज सब निकलै छै। लास्टमे अमृत निकलै छै। अमृत निकलै छै, राक्षस सबके हाथमे पड़ि जाइ छै आ राक्षस सब लऽ कऽ भागऽ लगै छै। जखन जखन भागै छै तऽ नेमिश्रा स्थान जाइ छथिन, हरिद्वार जाइ छथिन, जब प्रयाग जाइ छथिन तब विष्णु भगवान की करै छथिन, मोहिनी रूप धारण कऽ कऽ हुनकर आगाँमे चलि जाइ छथिन। खूब सुन्दर सनके रूप मटकि मटकि कऽ चलै छथिन। राक्षस सब देख कऽ लार चपकाबऽ लगै छै। तखन फेर जाकऽ हुनका कहै छै यौ, से कहलखिन जे मतलब ला हम तोरा पिएबो। राक्षस सब एकदम तैयारी भए जाइ छथिन। मोहिनी रूपमे जे विष्णु भगवान छथिन हुनका हाथमे अमृतके घड़ा दै छै। कहै छथिन देखी जब सब चीज आधा आधाके बात रहै तऽ एक कात तू बैस, एक कात राक्षस, एक कात भगवान बैसतै आ हम सबके एक बराबरी पाला पाली कऽ अमृत पान करेबो। सब बैस जाइ अछि। विष्णु भगवान अपन चाल चलै छथिन, देवता सबके अमृत दऽ रहल छथिन, राक्षस सबके नहि दै छथिन। राहु जे रहैए से बुझि जाइ अछि जे किछु नहि विष्णुके रूप अछि, ई हमरा सबके साथ छल करैए। ओ चन्द्रमा आ सूर्य जे रहै छथिन ओहिके बीचमे जाकऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन। जखन रसपान दै छथिन तऽ हाथमे जेना आजुरमे लऽ कऽ दै छथिन तऽ राहुओ एना कऽ लऽ कऽ पी लै छै। पीबिते मात्र विष्णु भगवान बुझि जाइ छथिन तऽ राहु अछि। तखने अपन रूपमे आबि कऽ सुदर्शन चक्रसँ हुनकर गर्दन काटि दै छथिन। गर्दन जखने काटै छथिन तऽ राहु आ केतु, राहु भाइ छै, माथ जे रहै छै से राहु भाइ छै आ धर भाइ छै केतु भाइ छै। तऽ अखनो तक गहन लगैए तऽ राहु केतु होइए। एहि तरहे अमृतके भऽ जाइ अछि। तब आब लक्ष्मीजीके कहै छथिन विष्णु भगवान चलू अपन क्षीर सागरमे। लक्ष्मीजी कहै छथिन हम केना जाउ, हमर जे बहिन छथिन अलक्ष्मी हुनका हम छोड़ि कऽ तऽ नहि जेबै, हुनकर कतहु जगह लगबियौ तब जायब। फेर उदयाचल मुनिके बजायल जाइ छनि। उदयाचल मुनिके साथ अलक्ष्मीके विवाह कयल जाइ छनि आ विवाह कऽ कऽ कहै छथिन अहाँ जाउ। ई जाइ छथिन अपन कुटीमे, आब ओ जाइ छथि अपन क्षीर सागरमे। कुटीमे जे आबै छथिन अलक्ष्मी, आधा राति होइ छै तऽ खूब जोर जोरसँ कानऽ लगै छथिन। उदयाचल मुनि उठै छथिन, की भेल, किया कानै छी? कहलखिन हमरा एतऽ नहि नीक लागैए तैँ हम कानै छी। कहलखिन कतऽ नीक लागत अहाँके? तऽ हमरा तऽ जतऽ लोक दारू पियै छै, नशा सब करै छै, कोठा छै, ताहि सब जगहमे जुआ खेलै छै, तेहन सब जगहमे हमरा नीक लागै। उदयाचल मुनि कहलखिन चलू तब ओहन जगह तऽ खोजऽ पड़तै। खोजैत खोजैत एकटा पीपर गाछ तर कहलखिन अहाँ एतऽ रुकू, हम खोजि कऽ अबै छी तऽ अहाँके लऽ जायब। पीपर गाछ तर छोड़ि देलखिन, चलि गेलखिन। साँझ पड़लै, खूब जोर जोरसँ लक्ष्मी कानऽ लगलै। लक्ष्मीजी कहै छथिन देखियौ उदयाचल मुनि हमर बहिनके छोड़ि कऽ चलि गेला, चलू अहाँ ओतऽ हुनका लग। विष्णु भगवान लक्ष्मी माता आबै छथिन, कहै छथिन जे मतलब हिनका जे देखै छनि कानैत, किया कानै छी बहिन? तऽ कहलखिन देखू ने एना एना ओ चलि गेलखिन तऽ हम तैँ कानै छी। कहलखिन कतऽ गेल? कहलखिन हमरा नहि नीक लागै छलै ओहि कुटीमे। तऽ कहलखिन कतऽ नीक लागत? कहलखिन जतऽ लोक जुआ तुआ खेलै छै, दारू पियै छै, मदिरा पान करैत रहै छै, कोठामे बेसिया सब रहै छै, ताहि सब जगहमे हमरा नीक लागत। तऽ कहलखिन हम खोजि कऽ अबै छी। से साँझ पड़ि गेलै, नहि खोजलै तैँ हम कानऽ लगलहुँ। विष्णु भगवान कहै छथिन अहाँ आब कतहु नहि जाउ, अहाँ एही पीपर गाछमे रहू। अहाँ एही पीपर गाछमे रहू। काल्हिसँ शनि छै, शनिके दिन जे जल ढारऽ लए सूर्योदयसँ पहिले एतै हुनकर घरमे धन लक्ष्मीसँ भरि देबै। विष्णु भगवान लक्ष्मीके वास छनि ओहिमे, कथी कहै छै, पीपरके गाछमे। आ जँ सूर्योदयके बाद एलथि जल ढारऽ लए तऽ अहाँ लक्ष्मी हुनका सङ्ग लागि जेबनि आ हुनका घरमे दरिद्रताके वास कऽ देबनि। शनि दिनके जँ भिनसरे भिनसरे सूर्योदयसँ पहिले हमसभ जल दै छी, माता लक्ष्मी आओर विष्णु भगवानके आशीर्वादके रूपमे हमर घरमे धन धान्यसँ भरल रहै छै। जँ सूर्योदय कयलाके बाद हम अथीमे पीपर गाछमे जल दै छियै तऽ दरिद्रता जे छै से हमरा सङ्गहि आबै छै, हमर घरमे दुःख दरिद्रके वास भऽ जाइ छै। तऽ एहि तरहे से लक्ष्मी आओर लक्ष्मीके सेहो जगह भेटलनि आओर समुद्रके मन्थन भेलै। तऽ इएह कथा छलै समुद्र मन्थनके। अहाँ सब गोटाके आग्रह, जँ नीक लागै तऽ लाइक शेयर कमेन्ट करबै, एक दोसरमे शेयर कऽ देबै। गोर लागै छी सब गोटाके, धन्यवाद।